लेटो भऽ गेलै। कतऽ गेलै जजमान सब? की की केने हेतै तैयारी की नहि? आ जजमान सब भेल छै हौ ओरियान हौ? हाँ पंडित जी, प्रणाम। अच्छा, खुश रह, खुश रह। सब ओरियान भऽ गेल छै? हाँ, सब चीज भऽ जजमान गेल कतऽ छै। गेलै? जजमान में तैयार या। कका गाबै लए। आओ यौ जजमान। हाँ, एलखिन पंडीजी। हाँ। पंडीजी एला? हाँ, हाँ, हाँ। हाँ, गोर लागै छी। बढ़िया छियै? खुश रह, खुश रह, खुश रह। आ ते लेट कतऽ लगा देलियै? अरे, एगो टाका और करबै के छलै करम। ए बाप रे, चलू चलू, अहाँके विलम्ब छलै। ठीक छै, ठीक छै, सब किछु ओरियान ठाकुर जी। हाँ। लाउ सामान सब। सामान सब लाबऽ जल्दी। सब ओरियान भऽ गेल छै? हाँ, हाँ। चल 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 जल्दी, चल जल्दी। ठीक छै, ठीक छै। ठाकुर जी के भैया, ठाकुर जी। हाँ ठाकुर जी, आउ। अच्छा। जल्दी आउ। हाँ यौ, सबटा लऽ के एलहुँ सामान सब। आउ। पंडित जी, छत्ता मोड़ि लिअ ने। छत्ता? हाँ। अच्छा, राखि दिए ना। हाँ, राखू राखू। आ कनि बोरा सब देखियौ तऽ, आ झाड़ू देखियौ ने, झाड़ुओ ने लगेलकै। कतऽ गेलै भैया ठाकुर जी? ठाकुर जी, जल्दी चलू ने। कनि लाउ, लाउ, लाउ। साइड कऽ लिअ। हे, कनि नीपियो दहक ने, कनि चिकन चुनमुन भऽ जेतै। अच्छा, नीप दै छी, नीप। आ पकड़ तऽ बुआ रे। कनि बढ़िआँ से चचा दहक, गरम तरम होइ छै ने। करते ने तब। भऽ गेलै जजमान? कते काल ठाढ़ करबा, टांग टटा गेल कनि हमर। देखियौ तऽ ठाकुर जी, लौ तऽ आसन। हैया आसन लऽ। आसन लगेबा, बैसबा, जल्दी जल्दी करे आब। जा के एगो एतऽ लम्बा कऽ के दहक, दुनू आदमी बैसतै इम्हर दहक। अहाँ तऽ एतऽ बैठबै ने यौ? हँ। लिअ, बैसियौ। हे, केना बैस गेलक तू? एहि काज जा, ओहि काज। अहाँ बेसी बुझै छी पंडित जी। हम की बेसी बुझै छी? ठीक है। जेना कहै छौ तेना कर ना। ओहि काज जो ने तू। आब ठीक छै? हाँ। हे जजमान। हाँ, पंडित ले, जी। चंदन कर, ओकरो कऽ दह कनि। नहि भेलै? ओकरा माथमे कर ना, गर्दनमे। भऽ गेल? हाँ। सब किछु आयल छ? जी। थारी लोटा जजमान कहाँ छ? मदन, मदन हो। हाँ। लाओ लाओ। हे लिअ पंडित। आ कहलहुँ की जे एहिमे अथी कहाँ है, कटहर के पत्ता? तुरंत लऽ कऽ अबै छी। बैठो। ठाकुर जी, अहाँ ओहो ने कऽ के रखने ए, सबटा रखने मदन। छियै। हाँ। बैठो। ठीक छै। आ जरूरत पड़तै तऽ तोरे ने करे पड़तै। एकदम, हम छी, एते बैठल छी। लिअ लिअ पंडित जी। अच्छा, राख। पंडित जी, सब चीज अछि ने? हौ, कुश कहाँ छ? कुश नहि छै? नहि। मदन, देखो। हाँ भैया, तुरंते लऽ लिअ, रुकऽ न हैया। और सब अछि ने सब? हाँ। देख और लियौ। सब लहसुनो छ, प्याजो छ, पंडित जी। आलुओ छ। हैया सब लिअ किछु। कुश। ठीक छै, बैस। आब देख लक, सब किछु आबि गेल छ। जल आनि ले एक लोटा। ले ना ठाकुर जी। भैया, ठाकुर बड़ लेजी छै। सुस्त है हिनकर। ले। बाबू छलै ने। ओ हाथ लाबऽ तऽ। रहै छै। देखियौ ने, मरहन्ना जकाँ चलै छै जे छै। यहाँ जल लिअ यौ। ई हाथ लाबऽ, ई हाथ लिअ, कनि अच्छा लिअ, हम लिअ। ओम। ओम। बम बम फू। बम बम फू। दऽ दियौ ने अच्छा। दियौ बुआ। ओ अपना पास पर देलक कि ओकरा पास पर देलक तू? ई कोन भेल? बाप तऽ दुनू के एके गो ने छलै। तऽ एके छलै तऽ तू ओकरा मे दऽ देलक, ओ ओकरा मे दऽ देलकै। भऽ गेलै। ठीके छै। एनाहिते बाँटि के खियाबै छलियै हमसभ। अपन हिस्सा के ओ खियाबै छलै, हमर हिस्सा के हम खियाबै छलियै। ले तऽ ओम बम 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 फू। ओम बम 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 फू। है, कते बेर कहिया, अपना अपना पत्ता पर दहक ना। पंडित जी, अहाँ नहि बुझबै, अहाँ पढ़ाउ। हम नहि बुझबै? नहि। जो पंडित जी, ओ दियौ, ठीके छै, नहि बुझतै तऽ की करबै? बाप हमर छलै कि अहाँके? जल लिया जजमान। हम कहे ओम जल स्वाहा। ओम जल स्वाहा। दुनू में बड़ा भयंकर प्रेम बुझाइया। हाँ। बाबू के तू खुआबै छला खियो। दुनू भाई खियाबै छलियै पंडीजी। अखन हम खेबा तऽ तोरा बाबूए लग जेतऽ। तऽ वहाँ अपना बाबू ला खेबै। हम तोरा बाबू के जे खुएबक ने अखन सबटा तोरा बाबू लग पहुँच जेतऽ। हमरा बाबू लग चलि जेतै? हाँ। बरौ जे देबही से सबटा बाबू लग चलि जेतै। ठीके पंडीजी कहै, झूठ बजै छै। ठीके कहै छौ भैया। ठीके कहै छै। एगो दूगो नहि करेलियै, ओकरा ओकरा करेलियै हैं, फलां बाबू के बेटा के करेलियै हैं। बहुते छै बाकिए। हाँ। चलू पंडीजी शुरू करू। ठीक छै, ठीक छै तऽ तऽ ठीक छै, ले ई पंडीजी भैया आलू ले। गलत कहतै। ले तू ले, ओ राखि दहक। हमरा बाबू के आलू बड़ पसंद छै। हाँ ठीक छै। नहि रे बुआ। हाँ, ओम गोल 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 स्वाहा। ओम गोल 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 स्वाहा। आ ई ले तऽ ई बड़ नीक लगै छौ तोरा बाबूजी के चढ़ाबऽ। ओम लम्बा लम्बा दुनू गोटा मिल के चढ़ाबऽ। चलो आब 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 भोजनो तोजनो के व्यवस्था छै। हाँ पंडीजी। आ की सब देबऽ लाबऽ ने, सबटा तोरा बाबूए जी लग दऽ अबै छियै एके बेर। बुआ लाबऽ जे सब छौ सबटा लाबऽ, हम बैसल यऽ लाबऽ। जे सब रखने छ सब चीज दह पंडीजी के। पंडीजी के देबह ने तऽ बाबू लग पहुँच जेतऽ। सबटा पहुँच जेतै। सबटा पहुँच जेतऽ। पक्का। हाँ। हाँ। सुना ना। कहू ने। एकरा जते बात कहबै ओना तऽ ई मूर्ख छै, बुझतै नहि। हाँ। आ हम तू मिल के एकरा लूटि ले बढ़िया। एकदम लूटि ठीक ना? हाँ। तऽ ई कात आबऽ। ठीक छै, ठीक छै। बैठू ठाकुर जी, बैठू। जजमान। हाँ पंडीजी। कहलहुँ जे बाबू दूध खाइ छलथि कि नहि? बाबू हमर खूब दूध खाइ छलखिन। खूब खाइ छलखिन? खूब खाइ छलखिन। तऽ गाय अपने छलै ने? हाँ। एगो काम कर ने। की कहू? गाय एतऽ दहक, हम तोरा बाबू लग पहुँचा दै छियौ। पहुँच जेतै? हाँ। ठोकै छै? नहि रौ, सच्चे कहै छतै। है, की बड़बड़ाइ छौ? सुन न। पंडीजी गप। गाय लऽ कऽ आबऽ जल्दी से, ओकरा उसगारि दै छियौ। गाय पहुँच तोहर बाबू जेतै। भुखले हेतौ, कहिया कै दिन भऽ गेलै? पक्का पहुँच जेतै। हाँ। लऽ कऽ आबऽ, लऽ कऽ आबऽ। दऽ दही ने, बाबुए के छै तऽ की हेतै, जाय दही ने। दऽ दहक भैया। ए, मदन। जेतै ने? हाँ एकदम। तब तक दैये गाय देबै। दान होइते छै हौ। ए, ठाकुर, हाँ। गाय लाबऽ, गाय लाबऽ, हाँ, गाय गाय लाबऽ। एकदम लऽ कऽ आबै भैया। यौ पंडीजी। हाँ। यौ, गाय के बड़ा मरखाइ देखाइ छै रहल। अच्छा, आइया, रुक, आइया। जजमान, ई लिअ। आउ एम्हरे। जजमान, अहूँ लिअ। चलू ओते चलू तऽ। चलू लड़का चलू। आउ पंडीजी एम्हरे आउ। ओम गयाम स्वाहा। कहीं नांगे छुलक दुनू गोटा। गोर लागि गेल नाके छुइ। चल भऽ गेलै, चल हमरा लग आराम से चल बैस आब। सुन ना, देखै छलियै तोहर बाबू बैस के टीवीओ देखै छलै। से तऽ बड़ प्यार छलै हुनका टीवी से। छलै ने? ए, खूब देखै छलखिन। सीरियल तऽ कखनो छोड़िते नहि छलखिन। हँ। होइ छै। गाय तऽ ठेकिए लेलक। की सब छै यौ? टीवीओ ठकै छै। टीवीओ छै हौ। हिनका और की माथ पर छै? चलि जेतै बाबू लग देखतै मोटरसाइकिलो टीवी। छै? हाँ। सुनलक हन ठकै छ। ठकै छै। हाँ। तऽ तऽ ई चलि जेतै बाबू लग कहै छै आ तब- पंडीजी। मदन। हाँ भैया। जा टीवी लेने आबऽ। दम लेने अबै छियै भैया। बाबू के टीवी बड़ नीक लागै छलै, हमेशा ओतै बैठ के चाय पियैत रहै छै, दऽ दही खियेतै। लिअ पंडीजी। दऽ दऽ। ई तऽ पुरना टीवी बुझाइ छौ। पुरना टीवी भैया छै। राखि दहक। कनि इम्हर घुमाइ तऽ। ओनिडा के टीवी छौ हौ। ए कंपनी तऽ बढ़िया छै। बैस इम्हर बैस। ओम टीवी नमः। ओम टीवी नमः। ई तऽ ओनिडा के टीवी छियै। हाँ। बढ़िया कंपनी छै। छ पुरान, लेकिन बुढ़बा छल शौकीन। बहुत शौकीन छलै। ओनिडा के खरीद के रखने रहै। आसाम गेल छलखिन तऽ ओतै से कहलू आनने ने छलखिन। पंडीजी, जे मिलल एकदम ओरिजिनल अच्छा मिलल। चलो ठीक छै। जजमान। हाँ पंडीजी। हम अबै छलियै ने रास्ता मे, तऽ देखैत रहै छलियै, जहन लाइन नहि रहै छलै तऽ देखै छलियै बुढ़बा के बड़ा कान मे सटा के ओ मेमोरी वाला रेडियो छलै। हाँ, से तऽ विविध भारती हमेशा सुनैत रहै छलखिन। नहि, ओ मेमोरियो ठुसि के बजबैत रहै छलै। गाना सुनैत रहै छलखिन। भैया। रेडियो लऽ लेता। रेडियो लऽ लेतै। सब ठकि रहल है छै। की भर भर छै झूठा के इमहर सुन ने, है। जल्दी लेट भऽ गेलै, साँझ पड़ि गेलै, आब कखन पूजा हेतै, सुन ने। हँ, कहियौ। जल्दी मंगवा बेटी, मंगवा। ए बौआ, खराब रेडियो लऽ के आ। हैया लिअ। लावा लावा पंडित जी, देखियौ इएह रेडियो कहै छलियै अहाँ ने? हाँ हाँ। रोमा के रेडियो छै। आ देखियौ मेमोरियो वाला छै ने। दऽ दहक, दए दहक ने, की करबह राखि के, सबटा तऽ बाबुए जी के छलै ने। हम रेडियो न हम रेडियो नमा। जजमान। हाँ पंडित सब जी। किछु तऽ भऽ गेलै। जी। आब जी पंडित जी। एगो काज जे कऽ लेबह तऽ तोरा बाबू से डायरेक्ट फेस टू फेस बात करा देबो। कोन पंडित जी यौ, जल्दी कहू ने पंडित जी यौ। मोबाइल नहि एलै हन मोबाइल? हाँ, हाँ। मोबाइल। 4G वाला। हाँ। ओ एगो छह तऽ दऽ दहक, ओ ओहो ठकै उसकरि छै दहक। मोबाइल। ठकै छै नहि रोकै। सब अरे हम डायरेक्ट लाइव देखे तऽ पूछक ठाकुर से गप कते भऽ गोटा जेतै। करा देलियै। डायरेक्ट वीडियो कॉलिंग बात हेतै। भैया, तब दैये दहक। बौआ। दादा ओहो किया? बौआ, लाबो मोबाइल दऽ दऽ। हैया लिअ। छै तऽ सबटा तऽ बाबुए के छै। सबटा तऽ हुनके छै, जै भेलै तै राखऽ। लिअ। दऽ दहक, दऽ दहक। कगो मोबाइल साह। ओ मोबाइल सुबह। जजमान। हाँ पंडित जी। सब किछु देलहक, खुश छियौ हम। जी पंडित जी। ठीक। जी। एगो काज जे और कऽ लेतऽ। की पंडित जी? सुनलियै जे तोरा बाबूजी के जे छै से बड़ जमीन छै, बैंक बैलेंस छै, रुपैआ पैसा छै, तऽ किछु दऽ दहक ने हमरो। सब ठकै छै। ठकै नहि छै। जमीन ठकै भाई, तोरा की बुझाइ छौ हम ठकै छियौ? हाँ? छोटका भैया। जो जे करबाक छौ कर, हम जाइ सब छियौ। कुछ तऽ दैये हाँ पंडित जी, दहक। अहाँ गुस्साउ ने, गुस्साउ ने। तोरा होइ छै जे जब रो जब तक हमरा देबही ने, सबटा तोरा बाबूजी लग पहुँच ओ तऽ जेतौ। बाबुए जी के छै, दऽ दहक ने। अरे जमीन जा, बड़का जा, पंडित जी टेंशन नहि छौ। खेथिन अथी उपजा के तऽ ओ तऽ ओतै पहुँचतै। ठाकुरो जी कहै इएह छथिन। कहै छथिन। बचो, ओहो कहै छै, जा लेने आबऽ कागज सब। ठाकुर जी आ पंडित जी मिलल छै। मिलल छै? हँ। नहि नहि मिलल है। कहै छी ने भैया। ए गुपचुप गुपचुप करै छ, की भेलो? जल्दी करमे के जाब, लेट भऽ जा गेलै। जा जा ना, जमीन के कागज ठीक लेने छै आब। भैया। जा। आइ पंडितवा के जे छै ने सब कुछ बतेबै, सब ठकने जाइ छै भैया, सब ठकने जाइ छै। आइ हम पंडित जी के एहन ठकान छोड़ेबै जे याद रहतै। भैया से टीवी ठकि लेलकै, मोबाइल ठकि लेलकै, रेडियो सेहो ठकि लेलकै, आब कहै छै जमीनके कागज दै लए। देखियौ तऽ तखन से कहै छै बैंक बैलेंस सेहो दै लए। आइ पंडित जी के हम छोड़बै नहि। आइ हम आइ तऽ पंडित जी के हम पता चले। कतऽ गेला जजमान? आबै छै। पंडित जी, अहाँ जे खेबै बाबूजी लग चलि जेतै? हाँ, हम जे जे खेबै ने एखन सबटा तोरा बाबूए जी के पेट में जेतौ। ठीक छै। बौआ, तऽ बाबूजी कफ सिरप खाँखी होइ छलै खूब। आ तारियो पियै छलै ने? हाँ, तऽ पहिले कफ सिरप दऽ दहक। हाँ। तकर बाद दिहक तारी आ सुइया सेहो पड़ै छलै ने? सुइया हैया आनने छियै। तऽ रख। हाँ, राख। ठीक छै। की चीज रहतै से सब पी जायब और राखि देबै। ई सुइया दवाई सब केहन छै? बाबूजी के सबटा पड़ै छलै ने। बाबूजी के पड़ै छलै तऽ एतऽ किया अनलहक? अहें ने कहलियै जे पोखरि में फेंक देतह। अहें ने कहलियै हमरा जे दबहक से सबटा पहुँच जेतै। है तऽ ई सब नहि कहलियै। भैया, पंडित जी के कफ सिरप दै छियै। हाँ, आ दवाइ। देखियौ, बाबूजी लग पहुँच जेतै। ए नहि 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 नहि, के कहलकै? नहि नहि, ए हुनकर तबियत बराबर खराब रहै छलनि, खाँसी होइ ए छलनि। नहि नहि, ई की पंडित जी, करै पंडित जी, छै? पी लिअ, पी लिअ। ए। पी लिअ। हाँ हाँ पंडित जी, पंडित जी। भैया। हाँ। पिया दिले पंडित जी। पिया देलक? हाँ। आब आब आ तारी सेहो दहक। हाँ हाँ, तारी सेहो दै छियै। ए, ई कथी छियै? कुछ नहि तारी पंडित सेहो। जी, कुछ नहि छै पंडित जी यौ, कुछ नहि छै यौ। पंडित जी। यौ, हमर बाबू तारी पिए छलै। दो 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 दो, पिया पिया, और दहक, और दहक। बाबू एक बोतल के पिए छलै। एक बोतल एके हाँ हाँ साथ एक पियै बोतल के छलखिन। पिए छलै। दहक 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 दहक, उठ आ पंडित जी, आब देखियौ हमर बाबू के पक्का सबटा पहुँच जेतै। ठाकुर जी, अरे अहाँ पी लेबै ने? ठाकुर जी के सेहो पिया दहक। हाँ, ओ कहल- ताक ताक ताक। ए छोड़ दे, ए छोड़ दे, छोड़ दे। भऽ गेलै। बाप रे, तेहन जजमान सब पाला पड़ि रहल है। पंडित जी, अहाँके चक्कर में हमरो पिय पड़ैया। ठीक छलै ने पंडित जी? भैया, बाबूजी के सुइया के टाइम इएह टाइम छै। वएह ने कहै छै, भरऽ ने दहक ने, पंडीजी ने देख ला ला। ओ, ई सब की करै छ गौ? नहि पंडीजी यौ, अहाँ ई नहि सब की करै छ भाय? बाप। अहाँ नहि घबराउ यौ पंडीजी। पंडित जी। यौ पंडीजी, अहाँ नहि घबराउ, अहाँ नहि घबराउ, अहाँके नहि पड़त, अहाँके नहि सर, अहाँके नहि यौ पंडीजी। बाबूजी के पास जेतै ने पंडित जी। मर भुआ मर। भऽ गेलै पंडीजी, भऽ गेलै हमर बाबूजी के खिलाफ। भऽ गेलै। भैया, मीटिंग तऽ इएह में छूटि गेलै। बाप रे, निडिल तो चलि गेलै, हे पंडित जी, हे छत्ता लिअ। पंडित जी।